अरे मुर्गा मछली बनाएंगे, नया साल मनाएंगे। की दियादनी ठीक है ना? पूरे ठीक है ये दियादनी। देखियो ना, कते नीक सब बनलै एकर ग्रेवी। देखिए पीस गई दिया के दैया कते कते नहीं। ये आय ये आय दीदी ग्रेवी कते नीक है। हमरा तो दिया बड़का पीस दऽ दूर जाओ, खेलकरी करके पहिले हुआई त दियो यार, खद खद दियो। दैया के आय। दैया और एहिमे कनि- सारा हेल्प हम कलियन हँ। मसाला हम पिसलियन, लेकिन प्याज यार, हम ई काटलियन। बन जाए, लेकिन ई वाला हम खाएब किया, हमरा बड नीक लगे है ई, ई हमरा बड नीक लगे। अच्छा खा खा लेथिन। कहलियन दाइ कि के दाइ किया? चारि गो पीस दऽ देथिन आ भात धऽ देथिन आइए। आ बढ़िया से पेट भरि के। हाँ, किया कि नया साल के दिन है, आज के दिन अगर नहीं खेबै तऽ की पता कहीं भरि साल जे नहीं मिले। सएह ताहि दुआरे तऽ बात कहली गा छै। बुढ़बा पंडा है तैसे की आय चोरा के बना के खा बुढ़बा लेबै। है पंडा, ओकर पुतहु सब खेतै मुर्गा मछली अंडा। अच्छा हाँ, कहली कि जब तक बुढ़वा ठाकुरबाड़ी से अइते अइते तब अपना सब खा पी के बर्तन के धो माज के चूल्हा के नीप नाप के बराबर कर दे के बुढ़वा के पता नहीं चल। जल्दी जल्दी पहले ई खा लेथिन, हाँ। ओहिके बाद हम। ले गे, ले गे, दे ने मैं हमरो। रे तू आई दे गेली ने। ना। देखियो देखियो छोरा के यौ देखियो। दे ने बोलै पानि दियौ ने देले। तऽ खायब। रे बेटा, खद कर देना, कनी खद कर देना, देबे। ना, हम नहीं मानबे, नहीं नहीं। खद कर देना बेटा, हे। ना, हम नहीं मानबे, नहीं मानबे ना तो हम बेच देबो। मार देबो नहीं तोरा। देबी मार तो। देबो। नया साल कहियन दीदी, हाँ। हिनकर बौआ ना बड्ड नहीं, बिगड़ि नहीं, गेलनि। नहीं। एने नया बड्ड साल जिद करैत नया रहै। साल के दिन तू नौटंकी न कर पहिले कर। ना, हम उ सब नहीं बुझै अरे छियै। पर नहीं ना, हम तोरे सब ला नहीं। बनेलिए तो अपने सब ला ना बनेलिए, के नहीं, खेतै? नहीं। आय अपन हम बेटा के ठीक हम से चार चार पढ़ गो लियै। अपन बेटा के हम चार चार गो पीस दे, हमर बेटा खेतै। नहीं तो हम बाबा के जाके कहै छियै। देख रे झिपले छोलिया, ए, झिपले छोलिया कर होला जाग देब हम। ये दीदी, पट से पर निकल। बाबूजी के जब कहि देतै तऽ बाबूजी लोहिया फेंक देतन जाके बाड़ी में। कहां से कहते, बुढ़वा ठाकुरबाड़ी गेल है ना। आय एकर कोनो ठीक नहि छै, ई कहियो हम देतन। जाइ छियै कहै लए, ले, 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 या या बेसी बुझे बन्ने बजतो तो हम। जा। हाँ, जाइ छियै कहि देबै, जाइ छियै। ये कहलहुँ की की? अपना हमरा डर लागैया, जते खायब नहि तते बुढ़बा अपना सबके। अरे कुछ बड नहीं बात कहते, कहतै। कुछ नहीं कहते। आप तो खद कहे के बस खदकते धांस ना निकाल के। हमरा स्वाद तऽ तऽ मुँह से पानि खेबै। गिर रहल है, बुझलखिन? आइ नया साल छलै, आइ भोरे भोरे उठलहुँ, स्नान ध्यान कऽ कऽ ठाकुर ठाकुरबाड़ी गेल छलहुँ, पूजा पाठ केलहुँ। आब जा रहल छी घर पर, खाना पीना खेब, तकर बाद कतहु जेब कोनो काम धंधा करे। ओनाहितो हम दूधा वैष्णव छी, किया तऽ देखै छियै लोक सबके, बाप रे बाप, आइ मुर्गा रे माछ रे सबके घरमे बनल है। आइ देखक तऽ केना खायल जाइ है मुर्गा माछ सब से नहि कही। आइ बुझा निर्जीव प्राणीके लोक मारि मारि के काटि काटि के लोक खाइ है, तऽ कते ओकरा ऊपर बीतैत हेतै से नहि कही। आइ बाबा, बाबा, मुर्गा बनलै घर में। मुर्गा बनलै? ओ हमरा नहीं देलकै खाय ले। बुझा बुझा के बनल का मुर्गा रे? ने। अरे तोहरा माय के समझ में नहीं हो से हम नहीं खाई छी कुछ ऐसन बिसाइन, तब क्या घर में मुर्गा बनलै रे? मुर्गा बनल के 2 किलो के आनि के। हम एतऽ ठहरलहुँ पंडा आ घर में बनि रहल छौ मुर्गा अंडा। हाँ। के के बनल? चल। ने बनल के मंगलिए तऽ नहीं देलकै खाय ले। चल तऽ आइए हम देखा दै छियै। आइ घर में बनबै के की सलूक चले। अरे घर में जब दूधा वैष्णव हम छी तब घर में किया ई सब बनबै? चल के बनेबै। से पूजै छी आ तब बना लेब। हाँ। चल। ओह, नया साल के दिन में सामान धोते धोते हम परेशान भऽ गेलियै। ई मुर्गा ला के देलियै हन आ बाबू के लिए सेवइ ला के लऽ के जाइ छियै। बनि गेलै खाना? हां यौ। बनि गेलै खाना? हां, देखै छी ना खा रहल छी हम। लेकिन ये कहै छी अहूँ सब के, अहूँ दुनू प्राणी धाई धा खा लिअ। हाँ। कियाकि बुढ़बा जे आबि जेतै खानाइ बाधा कऽ देत। तो हाँ। बाबू के लिए सेवइ लऽ के एलियै हन, बना दियौ। अच्छा, हम सब खा लै छी, ई खा लेत खा पहिले। कऽ बना बनेबै। खा लिअ सेवइ, एहिमे सब्जी हरा अरे सब्जी। बना दै छियै यौ, अहाँ कथी ला गदाई गदाई हे। लेकिन यौ बड नीक बनल है मनसुखा बुआ, बड नीक बनल है। देखिन। अच्छा बनल है ना? हाँ, बड नीक बनल या, बड स्वाद आबै है ना। हैं? बड स्वाद आबै छै अहाँ सबके। है जो है की बनल है घर में रे तू सब? हैं, कथी बनल है? कहाँ कुछो बनलियै? नहीं, कहलकै सर कि मुर्गा खाए के इच्छा करत, ला दिअ। बस तू ना बुझै छी तऽ बाप हमर पंडा या, तब किया कहलियै। घर में मुर्गा अंडा बने हौ? गदाई गदाई, आई बुढ़बा कहाँ से आबि गेलै? मुझे खानाइए पर में आबि गेलै। हमरा कनियो नहि ओहिसँ कहलियै। पहिले के फेका दही धाइ धाइ खाइ दे, धाइ धाइ। हाँ, दाई दाई खा लिया यहाँ। खा ले, खा लिया। नहि नहि बाप जिंदगी में आँखि देखने छलहुँ, ताहि दुआरे खाउ ने खूबे। जब बुझै छियै ससुर हमर पंडा यऽ, तब किया घर में मुर्गा अंडा बनबै छियै? बाबूजी ए नया साल के दिन चले त्या दुआरे। हाँ बाबू, नया साल के दिन चले तऽ की भऽ गेलै? सब रंग बिरंग के चीज खाए नया करे कि हमरा साल में- मुर्गा खा के इच्छा आ करे नया तऽ की साल में करिए? के नीक निकुत खाई है क्या? हाँ, नेक निक एगो इएह खेला से पेट भरतै लोक के। हाँ, और नहीं ये अनेको चीज है कना, अनेको रंग के प्रकार छै। बाबूजी कहलियन कि नया कथी ला साल के हंगामा दिन करै लोग छह, मीट झूठ मछली मूठ के, मुर्गा आँय? खाइए, अनदिना तो अंते दाल भात तरुआ है, वगैरह चुप खेबे हुआ। करैए। हाँ। जे मुर्गा के यहाँ कटवा के आ बना के खा रहल छै, ओहि मुर्गा के जखन काटैत हेतै तखन कते ओकरा बीतैत हेतै। आँय? आब ओते लोक सोचते तऽ मुर्गे मीट नहीं खैते। हाँ। अते जो लोग सब सोचते मुर्गा मीट अपना बिका जे हाथ कटि जाय आ एक राति तऽ कते बफारि तोड़ै छै। लेकिन बाबूजी अते जो सब सोचते तो ये तो बिकेबे करता है। बाप रे बाप। सुनू ने भौजी, एते जे सोचते चूल्ही नीप के ना बाबू के लिए अलग से सेवई बना दे। हे, हाँ। तू यहाँ सब खो, हम नहीं खाब। हो नहीं खाब हम। अच्छा, कोई बात नहीं। नहीं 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 नहीं, कोई आइयो हमरा के नहीं खाइ हंगामा जाइए आई करै घर में। की बात कर छै? अच्छा आइ के बाद नहीं बना खेतै। देबै। अब अहें कहियौ। अच्छा नहा के बना देबन। अहें कहियौ, जाहि घर में दूधा वैष्णव ससुर रहतै ओहि घर में ई सब बनतै, कनको परपंच मानतै ओकरा खाइ तो के? वैष्णव ई न छथिन, हम सब नहीं ने, तो हम सब त हम खा सब तऽ सकै खाइ छियै। न छै बाबू। अरे खाइ खाइ के लिए बहुते रंग के प्रकार छै। आँय, बहुते रंग के चीज छै। दूध दही खाओ, घी मलिदा खाओ। आँय, दूध दही नहीं अरे निकलैया। मटर पनीर खाओ, ई सब खाइ तऽ अहाँ सबके मुँह में बिरखी देने यऽ, आ मुर्गा के कटवा के यहाँ खा रहल छियै। ई कते गलत काज करि रहल छियै। आँय, निर्जीव प्राणी के अहाँ सब मारि मारि के खा रहल छियै। अहाँ सबके कनी काल के लिए तऽ बहुत नीक लागत, लेकिन जाहि बेचारा के काटने हेतै जखन तखन कते कलपैत हेतै, कते तड़पैत हेतै। आँय, आइया आइया हमरा अहाँके प्राण है आ ओकरा प्राण नहि है? आँय, ओकरो तऽ प्राण भेलै ये। सही कहे बाबूजी। बाबूजी मन भटका देलखिन, केहन छथिन दीदी एने आबत। आइ हमरे अहाँके कनि जे कटि जाइ है, कते बफारि तोड़ैत रहै छियै। आँय, खून बहे कि नहि बहे? तऽ नहि तऽ ओकरो खून बहलै। दीदी हम्म। बाबूजी सही कहै छथिन, ई मुर्गा जखन काटले होतै तखन ओकरा की दूर बीतल जाओ होतै? छिपा में हाथ में सही बैठ बात। अहाँ कथी लए तोमो लगाबै छी? अहाँ चढ़ेलियै छै, अहाँ तोमो लगबै छी। गाय के दाँती लागै छै। अच्छा बाबूजी जे अखन छिकै। कहलखिन ना वएह बात होतै। अच्छा, आब ठीक छै। बाबूजी मुर्गा मीट मछली नहीं खाइ छथिन तऽ आब अपनो सब नहीं खेबै। अपनो की? घरमे जे नहि बनतै। बाबूजी नियम करथिन आइ वएह नया नियम साल अपना सब छलै, खेबै। मीठा मीठा भोजन करितहुँ, खीर पूरी बना लैतहुँ। आँय, आ तब जे खैतियै तऽ कते नीक सही रहितै। बात है, साल के शुरुआत भेलै आ मुर्गा कटवा के लऽ लेली, नीक बात नहि भेलै। साल के शुरुआत होइ तऽ पूजा पाठ आ बढ़िया चीज अथी नीक नुक पूरी पकवान ई सब बने है, है मीट चुप, बने है। तू के बात बे? अब की यहाँ सब बाबू, तऽ चढ़ेने एकरा छी सबके बौके। सामने हमरा झुके पड़े है, अब की करिए? अच्छा ठीक छै बाबूजी, जाइ छियै फेक उक के नहा सुना के तब बनेबै खीर पूरी तरकारी। लोहिये उठा के फेंक देथिन। आइ के बाद नहीं बनता, कान पकड़े छै, बस भऽ गेलै। आइ के बाद नहीं बनता, हाँ नहीं बनता। देख, जते मीठा भोजन करबे ओते मीठा वचन बोली वचन निकलतो। सही बात। बुझला कि नहि? तामसी भोजन करबे तामस रहतो हर हमेशा सही कपार पर। सुन लियौ कान खोल के भौजी, अहाँ सुन लियौ। सुनते एहन छियै। गलती कखनो नहि कर बौआ। नहीं करबै बाबू, कखनो नहि गलती कर। भऽ अरे गेलै। खाइए के होकन घर से बाहर जाके खोगन। आँय, अहाँ नैरा में की खाइ छियै नहि खाइ छियै हम देखै लए जाइ छी? अरे जब तक जीवित छी हम तब तक नियम निष्ठा से चलू। घर में देवता पितर छै, ई सब खेला से भंगड़ि जाइए देवता अच्छा पितर। ठीक छै, मान ली हिनकर बात, जाइ छी फेक के हम हमरा से नहा के अबै छी। छोटकी है, अबै छी नहा के। ठीक है बाबू, आब से नहीं बनते, हमरा सब चीज के धो धा दै छियै, ठीक है ना? जो सबटा नीक पोत कर। हाँ, नीक हटाओ, पोत। सब हटाओ, हटाओ, सब बाप रे हटाओ, हटाओ, बाप, हटाओ। बुझिए तो यो सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियो तऽ। आँय, जकरा घर में ससुर रहतै पंडा ओकरा घर में बनतै मुर्गा अंडा, नीक रहतै? आँय, एको रत्ती परपञ्च हमरा मानत हम भोजन करैके? आँय, एको रत्ती परपञ्च नहि मानत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर घरमे कोइ दूधा वैष्णव यऽ तऽ ओकरा नियम निष्ठासँ राखियौ, नियम निष्ठासँ खान पियन दियौ। आँय, ई नहि कि अहाँ सभटा हड़बोड़ि दियौ, सभटाके तहस नहस कऽ दियौ। आँय, देवता पितरके घर छै, देवता पितर भङ्गरतै नहि? अहीँ सब कहियौ तऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर पुतहु सब केलक, बेटा सब केलक, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। नियम निष्ठासँ करू। आ नया साल छै तऽ की भऽ गेलै यौ? आँय, नया सालमे तऽ लोक रङ्ग बिरङ्गके चीज खाइ एखन, खीर पूरी बना लिअ। आँय, अरे नहि होइए एखन तऽ तरुआ सब छानि लिअ, ई सब खाउ ने। मीठा भोजनके आब मीठा बोली बच्चा निकलत आँय मुँहसँ। आ तामसी भोजन करब, तामसी अहाँके बोली वचन निकलत। आइयो सालके शुरुआत करि रहल छी आ तब निर्जीव प्राणी सबके हत्या कऽ के आ खा रहल छियै, नीक कायदा छै? ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा पुतहु केलक हन।